नमस्कार। अखन हमसभ वएह ठाम पर उपस्थित छी जाहिठाम हजारोके संख्यामे बलि जे छै से बोका सबके देल जाइ छै। एकटा एहन घटना छै से रातिमे भेलै जाहिठाम नगरपालिका द्वारा बजट छुटिया कऽ मन्दिरमे आ बाहर एहिठाम जाहिठाम बोका बलि चढ़ै छै ओहिठाम टाइल्स जे छै से आसारमे लगाओल गेलै, लेकिन अचानकसँ रातिमे जे छै से किछु एहिठाम युवा सब जे छै से ओहि टाइल्सके फोड़ि देलकै। ओहिके लऽ कऽ विभिन्न प्रकारके एखन टीका टिप्पणी सामाजिक सञ्जालमे जे छै से आलोचनात्मक बात सब जे छै व्यापक रूपसँ उठि रहल छै। अखन देख सकै छी जे एहिठाम ओ टाइल्स रहितै तऽ आदमी सब नीचाँमे ओना खोसि अखन भरि रहल छथिन। जाहि समयमे प्लस्तर नहि रहै ओहू समयमे एहिठाम आस्था एतेक छै कि माता रानीके एहिठाम लाखोके संख्यामे महिला सब आबिकऽ एहिठाम खोसि भरै छथिन दिनमे आ तब जाकऽ महाअष्टमीके रातिमे जे छै से बोका बलि होइ छै। लेकिन अखन ई टाइल्स फोड़ि देलासँ जे कनिक जे छै से नहि नीक सेहो लागि रहल छै। आ की कारणसँ ओ टाइल्स फोड़लै, अचानक किया टाइल्स फोड़ऽके नौबत एलै? एहिठाम जे मीटिंग बैसल छलै, सब बेर बैसै छै प्रत्येक वर्ष, तऽ कोनो एहन बातके त्रुटि रहै छै तऽ मीटिंगमे राखल गेल जाइ छै, लेकिन बिना मीटिंगमे रखने कोनो बिना समन्वयके जे छै से अचानकसँ रातिमे ओ टाइल्स फोड़ि देल जाइ छै। तऽ एहिपर की कहब छनि एहिठामके पदाधिकारी व्यक्तिके, किया फोड़ल गेलै टाइल्स, की कारण छै? तऽ हमसब विशेष एहिठाम हुनका सबसँ बातचीत करऽके प्रयास करब। हमरा सबके बीचमे श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष छथि दीपक कुमार साह मिंटू जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि। जे ओहि दिन हमसब बातचीत करऽके प्रयास केलहुँ, झुलुआ जाहि दिन टुटलै ओहू दिन, लेकिन बात नहि भऽ सकल। आ तहिना अखन जे टाइल्स जे फोड़ि देल गेल छै ओहि प्रकारसँ विभिन्न अखन सामाजिक सञ्जालमे होइ तऽ आलोचनात्मक बात उठि रहल छै, प्रश्न उठि रहल छै, तऽ हमसब एहि विषयमे बातचीत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अध्यक्ष जी, जेनाकि अखन टाइल्स पूर्ण रूपसँ फोड़ि देल गेल छै, एहिमे की की जानकारी छै अपनेके, कि अपनेके आदेशपर फुटलै? सबसँ पहिले बात कि हम ई चीज कहऽ चाहै छी, पीछे जे सौन्दर्य करैके लागि लागल रहै, जहिया लगलै ओहि टाइममे स्लिप नहि होइत रहलै अपनेके, लेकिन बीचमे की होइ छै, दसैँ जे शुरू भेलै अपनेके पानिके लड्डूके तेलके प्रभाव जे पड़लै, ई सब अहाँके स्लिप होइ लगलै। आ बोका बलि अपनेके एहन चीज है, जब ई सब स्लिप होइ तऽ अहाँके ब्लडे ब्लड होइ है। ओ नजर करते हुए हमसब जे ठेहा पर जे बैठे है, हमर कम्युनिटीके मेम्बर सब या वरिष्ठ सब, ओ सब देखलकै कि अब की किनको जान से खेलवाड़ नहि करि सकै छै, हम एकरामे रिस्क लेनाइ बेवकूफी है, कभी नहि। लेकिन ई चीज निमन नहि, देखियौ, टाइल्स लागल रहै निमन रहै तब निमन रहै, लेकिन ओहि जगहके ओहि दिनके लागि ई सब परफेक्ट नहि है। टाइल्स कोनो बड़का चीज नहि बुझै छियै हमसब। कार्यक्रम है, कार्यक्रम भेलाके बाद हमसब फेरो कोनो जे विगतमे गोटी लागल रहै, ओ गोटी हमसब पुनः लगेबै। जेनाकि एना छै कि टाइल्स वास्तवमे पैघ चीज नहि छै, लेकिन की होइ छै, सरकारी चीजमे सबके हस्तक्षेप भऽ जाइ छै, तऽ कोनो भी चीज अगर सरकारी रुपैआके अगर दुरुपयोग होइ, ओहि समयमे रोकल जा सकै छलै। अथवा ओहिपर विभिन्न प्रकारके बात उठि रहल छै कि मैट अगर ओहिठाम ओछा देल जैतै तऽ ओहो नीक रहितै, तऽ एहन बात सब उठि रहल छै। देखियौ, सामाजिक सञ्जालमे लोक बहुत रङ्गके बात करी, मतलब सब रङ्गके, जे तऽ खटे हिस्से जे ठेहा बैठे हिस्से उनका से पूछियौ अहाँ, तब समझमे अतै। हमहूँ मुँहसँ बहुत चीज कहि देबै ने, फल्लाँ होइ, चिल्लाँ होइ। जे व्यक्ति, जे मेम्बर, जे अपनेके ठेहा बैठे से, मूड़ा पर बैठे से, जे कटे से, उनको हमरा पूछे पड़ता अहाँके ने। अभी हम सब सबके अभी जिम्मेवारी है हुनकर सबके, जे रिस्क हम नहि बुकऽ चाहै छी। टाइल्स जे लग फुटलै यऽ, ओकरा कोनो बड़का बात नहि देखै छियै। दू चारि गो व्यक्ति खूब अफेक्ट होबै, लेकिन ई माताके दरबार है। जे गलत करतै ओकर गलते होतै आ जे सही होतै ओकरा सहिए होतै। ई जे सब ओहि समयमे किया नहि रोकलियै? जाहि समयमे, ओहू समयमे तऽ ई चीज बुझऽके चाही, इंजीनियर आयल हेतै, ओकरा सब चीज हेतै अवलोकन केने, तऽ ओहि समयमे एहिठाम खस्सी कटाइ छै, कोनो दोसर ठाम नहि कटाइ छै, ओहिठाम खस्सी कटाइ छै, तऽ ओहि समयमे ओहि मतलब ओहिठाम रोकि देबाक चाही, नहि लगाबऽके चाही ओतेक दूर, ओ काज दोसर ठाम भऽ जेतै ओ टाइल्सके। जी, ओहि टाइममे अपनेके जब ई लगलै अहाँके ने, तभी स्लिप नहि होइत रहै। हम अपन सुना दै छी, केकरो हम नाम बदनाम करै काम नहि करबै, कैलाकि बहुते व्यक्ति कहलकै फल्लाँ एना से कहै छै। बस हम कएक दूगो न्यूजोमे सुनलियै कि कहाँ पूर्वसँ कहलकै, फल्लाँ व्यक्ति कहलकै, सब गलत बात, कुछो नहि। जे लगलकै अपना मनसँ लगलकै। हमसब छी ओतऽ, ओकरा कहै छी हमसब छी ओतऽ, लेकिन की हइ, ओहि टाइममे स्लिप नहि होइत रहलै। लेकिन बोका बलि जेहन सबके बादमे की हइ, सब गोटा बैठली हमसब, बादमे फेनो मिस्टेक आदमी से होइ, हमसब भगवान तऽ नहि छी। समन्वय के लिए ओहिमे मेयर सब संगे सब संगे सब गोटा बैठ के हम अपना बात भेलै हमसब जोरे कि आब देखियौ की हइ, सबसँ बड़ा जे ठेहा बैठे, सामान्य व्यक्ति नहि, ठेहा जे जे बैठे है ओकरा पर सीधा माताके आशीर्वाद रही। ओहि टाइममे जे ठेहा चलै है से, जे मुड़ा बैठे है से, फेकरामे रहै से, ओहि टाइम बुझलियै ओ सब इंसान नहि रहै, ओहि टाइममे भगवतीके आशीर्वाद पूरा मुड़ी पर रहै। तऽ हम ई सोचली मनमे सब गोटा बैठके कि ओ जब रिस्क लेबै कोन जरूरी है, टाइल्से है ने, फुटलै कोइ दिक्कत नहि। सब गोटा बैठके जे होतै, हमर क्लबके मेम्बर सब कहलकै, हम साथी भाइ सब, सब कहलकै अभी अध्यक्ष जी, रिस्क वाला काम नहि करू, जे भेलै हटाउ ओकरा है ने, बादमे होतै अपना सब मेम्बर मिलके अपना सब खुद अपने लगाएब। मतलब फेर सब बादमे जे छै से अहाँ सब लगेबै, लेकिन एखन जी, एकर विकल्प भऽ सकैत रहलै, मतलब जे अहाँके, लेकिन की है, ब्लड एहन चीज है, सीधे चल चल जाइ काल पेटेमे, ठीक लगा देबै, सक्सेस नहि होतै ने। वो आगे 1 घंटा चलते, वो पर जब ब्लड लगते सक्सेस नहीं होते। केनो मैट लगा देबै अहाँ, लाखों रुपया करोड़ों के मैट लगा दियौ, वो सक्सेस नहीं होते। ब्लड एहन चीज है, वो पूछे नहीं से, इसलिए पूछे लागि। काल्हिओ खुनमे दूगो भक्त, एगो लेडीज रहै, एगो जेंट्स रहै, अहाँके कनिका स्लिप भऽ गेलै जब पानी पर स्लिप हल्का। हम देखली काल्हिमे कि अभी तऽ चाप बेसी पड़ि रहल है, बहुत ज़्यादा चाप है। विगतके तुलनामे हम देखिए हजारों लाखों से लाख साल पहुँच रहल है अपनेके, जेकर कंट्रोल करना बहुत मुश्किल है। तैयो हमर सदस्य सब करि रहल है, वॉलंटियर सब काम करि रहल है। हम कहलियै रिस्क होके कोन जरूरी है, एहि दरबारमे रिस्क होके काम कहियो नहि है। विगतमे एगो समस्या होइत होइत माता भगवती हमरा सबके बचलकै यऽ, ओहि नजर रखते हुए हमसब ई कदम उठेलियै। अहाँ सब अचानकसँ कोनो चीजके प्लानिंग करै छी, ओ चीज आगाँसँ किया नहि सोचै छी? कोनो बहुत चीजमे एहन त्रुटि जे तरीकासँ देखऽके मतलब प्रयास भेलैए, ओ चीज आगाँसँ प्लानिंग किया नहि करै छी? कोनो चीज प्लानिंग कऽ कऽ करै छी तऽ ओ सभगोटा ओहिके सकारात्मक लै छै। हमरा एगो चीज अपने बतायल जाउ, कोनो काम चटपट होइ कि सोचे करतै? सोचल काम कभी भी अपने पूरा होबे नहि करी। हम ई सोचबै कि हमरा फल्लाँ चीज बनाबैके कहिया होतै? अब ई सब अपना मनसँ काम नहि होइ, जे आदेश रही है भगवतीके ओहि हिसाबसँ काम होइ। आ बहुत आदमी कहती कि दादाजी के आदेश होई माताके, बिना उनकर मर्जीके पत्ता तक नहीं हिलते। ई बात यथार्थ बात है अपनेके। अध्यक्ष जी, जेना आब आइ सप्तमी छै, ओहि रूपसँ पूर्ण रूपसँ बहुत ज्यादा भीड़भाड़ बढ़ि चुकल छै, खोइछ भाड़ाके विशेष भीड़ छै। एहिमे स्वयंसेवक जे खटाओल गेल छै, ओ ओहो एक जे उमेर नहि पुगल छै, ओ सब मेच्योर नहि छै, ओहन ओहनके खटा देने छै। विभिन्न प्रकारके ओहो पर टीका टिप्पणी उठि रहल छै। आ काल्हि अष्टमी छै, महाअष्टमी, ओहि तुलनामे आइए बहुत ज्यादा भीड़भाड़ छै। काल्हि केना कऽ अहाँ भीड़भाड़के नियंत्रण करबै? सबसे पहिले बात ई जानकारी कऽ दै छी, जे वॉलेंटियर अपने कर रहल छी ने, ई सब युवा लड़का सब है कि हमहूँ सब छोट रहियै ने, तऽ हमर सब पापा हमरा सबके बैच ला कऽ दे, हमसब व्यवस्थित कर दियै। जे एगो उमंग होइ, एगो आस्था होइ माताके प्रति खटू। ई सब अहाँ कि ई सब छोट मोट वॉलेंटियर सब है कि आके कुदलक, जहाँ लाइनके ठीका करलक, ओसब खुशी होइ। हमर सबके जे क्लबके सदस्य है, जे वॉलेंटियर है, ओ सबके अपन के अलग अलग जगह बाँटि देल गेल है। ओ सब अपन हिसाबसँ व्यवस्थित करै छै। हमसब लाइनके पूरा काम भऽ रहल है अपनेके। सब वॉलेंटियर बैठतै, कुछ देरके बाद हमसब बैठक कऽ के जे कहाँ कहाँ जगह है, ओ जिम्मा भी लगायल जेतै। अतेक सर संस्था छै जनकपुरमे, बात करबै तऽ बहुत ज्यादा क्लब छै, तऽ क्लब सब सङ्गे अहाँ सब समन्वय किया नहि करै छी? एकदम हमरा सबके सबसँ बात भेल है, सबके सहयोग मिलल है हमरा सबके, एहन कोनो बात नहि। सबसँ हमसब बात करली, जते हमर सबके युवा संस्था छै, सबसँ हमसब बात भेल। वॉलेंटियरमे आबि कऽ खटि सकै छै? खटै खटै छथिन ओसब। सप्तमी अष्टमी ओहो सब आके सम्हारे, हमरा सबके ओहो सब रही। अष्टमीके दिन की जेना राम महावीरके काम भी अपनेके अन्दरमे, हमर सबके काम अन्दरमे है, जते कमिटी अपनेके सब बाहरके जिम्मेवारी ओ सब सम्हारी। बहुत बहुत धन्यवाद।